तुम अपना सब लंगा चुड़ी सब खोल के धरो इधर। रे साला लहंगा चूड़ी लगा कथी करबी? हाँ? सार गहना गुड़िया काहे ना? ओ सोन सोन वाला गाना गोरा जते है, सब निकाल। ए, मुंह बंद कर। सब निकाल जल्दी। ए भोगते। अभी तो भोगे ना, ये पूरा भोग देंगे। ए, जल्दी खोल। ए, ऐसे नहीं होगा। मुंह बंद कर। जल्दी कर। मुंह कर। आराम से। ए साउंड साउंड आ रहा है गुरुजी। ई निकालो पड़ता है। निकाल। सोना गजिया। उहे चाहिए, उहे चाहिए, सोने के चाहिए। ए, निकाल। ए, ए, सर गुरुजी, गुरुजी मुंह बंद करो, मुंह मुंह बंद करो, मुंह बंद करो। मुंह बंद कर। मुंह वो कान में निकाल। जल्दी जल्दी। अपने से निकाल जल्दी। निकाल। ताली मजबूत है। आ तल्ली मत के तो तलाक खाने का। हाँ, का छी ता मजबूत का छी ढीले छे। ये निकाल, गला में निकाल, गला में निकाल, गला में कहीं। तिलहरी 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 जल्दी। जल्दी बोले। तिलहरी निकाल। ए, तू निकाल दे कि घेट कर तोहर मंगलसूत्र निकाल। निकाल जल्दी। ए, छोड़ दियो ना। निकाल दे किस पर घेट। ए, पैसा ला, पैसा पैसा। पैसा? हाँ। पैसा कहाँ छे? मुस काट दल के पैसा का। पैसा कहाँ से तोरा तोरा काट दूं। जल्दी ला, पैसा निकाल। दो ना। निकाल जल्दी जा। जल्दी ला। ए, और कुछ है गहना गुड़िया? चल पैसा पैसा निकाल। निकाल जल्दी घर में से। नहीं हो पैसा निकाल। मुंह बंद कर। मुंह बंद कर। मुंह बंद कर। मुंह दाने ले। गुरुजी, गुरुजी, आप समर वाला नहीं बुझाया, निकलो जल्दी। होते। गुरुजी, गुरुजी, घर में चल, घर में चल, घर में चल। हाँ, निकाल निकाल। लूट के भाग गेलो बाजार खसवा गाना गुड़िया कालियो नहीं पीस के छम छम कर छम कर दे बना लागल। ये दीदी आई टोल के मर्दा वासा केन छै मौगी सब लोग घोसी आयल रहे छै। बहुत टेंशन में रहै छी, की करिए। मुखिया जी। हाँ आउ बैठू बैठू बैठू। कथी बैठिए हैं? लोग के देह में आगि लागल छै, अहाँ कहै छियै बैठै ले। हमरा एकटा बात कहू तऽ मुखिया जी, अहूँ के हाथ यऽ डकैती मे? मुखिया जी के हाथ होतै तै ले चुप भेल छै। आउ ने बैठू ने बैठू ने बैठ के कथी गप बैठ करू ने। हमर हालत देखू तऽ केहन छै, राड़ मसोमात भए गेल ये, कथी छियै हैं? हम पैसा गहना गुड़िया सब लऽ के लूटि के लऽ चलि गेलै। मुखिया रहना से कथी सुविधा छै हमरो आर के? मुखिया जी के कपारो फोड़ि देबै तब वापस होय वाला है। बैठू ने, ओहि चीज में हम लागल छी। बैसै छी कहू। बैठू, बैठू। कहियौ ने, कहियौ ने, हमहूँ लै छियै ओहिमे सफा भी साधा। पुरना इंस्पेक्टर के ट्रांसफर करवा के नया इंस्पेक्टर के लो लिए दियो, इनका सबके दियो। बउआ साइड में खड़ा भऽ जाओ। आब जे इंस्पेक्टर एलै या हाँ। ओ चैलेंज केलकै या कथी? कि एक भी चोर डकैत नहीं सुगबुगेतै। इंस्पेक्टर के नाम है कथी? इंस्पेक्टर लवली। धू जाओ लवली आ सबली केना छियै, ओहो मिल जेतै डाकू सब में। आय जब मरद पुलिस एलै तऽ किछु करबे ने करलकै, आ मौगी तऽ और लोभिया होइ छै, देतै घर गहना लूटि फूटि कऽ तऽ चलि जेतै। नहीं नहीं बाप रे, से गप नहीं कहियो, मौगी पुलिस ओकरा नहीं कहियो, 7 मर्द के 1 मर्द है उ। आय से बात है मुखिया जी। हाँ। ठीक छै मुखिया जी, अहाँ पर हम सब विश्वास के लिए आइ के बाद एहि गाम घर में ई घटना होतै ओकर जिम्मेवारी अहाँ हेबै से कहि देलियै। आ हमरो के जते गहना गुड़िया लागल छै सब वापस करू। ठीक छै, हमर चल प्रयास दीदी। पूरे है। अगला बेर से एना कथी हेतै तऽ वोटो नहि मिलत। कहाँ एलै रूपचन अभी तक लिए तऽ बैठल छी गाछी में टाइमो बहुत। हाँ लवली। चलि एलियै? हाँ। केना छी तऽ खाना खा के एलियै? खाना कीन के खेलियै। अहाँ एते खाने खाइ छली तऽ अहाँ फोन कऽ देलियै तऽ आधा छोड़ि देलियै आ आधे खा के एलियै। अच्छा, तऽ हम माँ के एगो बात ना कहऽ लए बोलेलियै तऽ कनी कथी? गौर से सुनू के। हे तऽ कहू ना। हम एहि एरिया में कहि रहल छी जे चोर डकैत सब है ना, बहुते कहना ओवर चोरी करे की डकैत सब, तऽ हाँ। ओकरे हमरा एहि टोला से फेंकऽ के है, पूरा अथी गाँव से हाँ। निकाल के फेंकऽ के है, तऽ अहाँके मदद करऽ पड़तै। कतौ अगर शंका लागत ने चोर डकैत के तऽ हमरा एक बेर फोन कऽ देब की। हाँ एकदम एकदम कऽ देब, लेकिन एकटा बात मैडम। हाँ, फिर चोरी- मैडम। सॉरी, एकटा बात लवली। हाँ जी। चोरी करनाइ लेकिन एकटा कला है ना। कला केना है से कहू? दोसर के देखियौ। लूट के खाय है, दोसर के खना के ओकर जर जर अथी सब छीन के, आ उ पैसा बात छीन तो के। दूर के बात है, उ तो फेरो कमा ले, लेकिन जकरा कमाए वाला साधन नहीं रही तो उ बेचारा की करते? आ हम अहाँ के कहै छी बेचारा की करते ना, देखियौ, ओहिमे बहुते नीक एक मिनट बजऽ दिअ, बहुते नीक काम छै बुझलियै, नीक काम कऽ के पेट पालतै अपन तऽ उ अच्छा बात छै, लेकिन चोरी डकैत ई सब चीज से नहीं बात नहीं मैडम, नीक काम करे है तऽ 500 400 रुपया रोज भेटै छै, ठीक अहीं के हिसाब से। आ कनिका हाथ मारलक तऽ सोझे सोन चांदी भेटल, 40,000 50,000 एक दिन में 1 घंटा में कमा लेलक। अहाँ बुझा चोर डकैत छी कि ओकरे साइड बजल जाइ छी, बजल नहीं जाइ नहीं छी? नहीं लवली, ओकरा और के हिसाब किताब के अनुसार कहली ग हम। हमहूँ अहाँके अपना पुलिस के हिसाब से कहै छी कि देखियौ। नीक काम कऽ के खायल चाही, चोरी डकैती सब करबे के नहि चाही। ओना वो सब मार झगड़ा सब चीज के सामना क के ओते चीज करे मैडम, ओना थोड़ी नहीं, होई। अहाँ हमरा एगो बात के जवाब दू, अहाँ हमरा सपोर्ट करबै कि नहि करबै? अहाँ चाहै छी कि नहि कि हम अगाड़ी बढ़ू? नहीं नहीं, अहाँ के तो हमर पूरा फुल सपोर्ट है, आ जते हमरा साथी संगत है ना ओकरो सबसे पूरा फुल सपोर्ट अहाँ के रहते। तो उहे कतौ अगर देखब ना हाँ। तो हमरा एक बेर बस फोन कर देब कि लवली ओतऽ आउ, हम सीधे पुंग जेबै। हेते हेते लवली, बुझलिए? एकदम एकदम होते। तो लू अभी अहाँ जाओ, अभी हमहूँ जाइ छी ड्यूटी पर। हाँ। ठीक है? हेते। हमरा फोन करबे करब, लेकिन अगर वहन लेकिन लवली जी, हाँ। हाँ, अहाँ के डेयरी मिल्क खिबऽ के छल, अहाँ तऽ खाली थाने में घुसियाल रहै छी। आब सरकारी ड्यूटी एहने होय, कथी करबै? आब होतै कहियो विद्या मिलतै तब होतै। हेते तऽ लू, तऽ हम जाइ छी। भेटब बाद में, बाय बाय। बाय बाय। 45 गो लेबर में कथी भेलै? हमरा पड़ोसी के घर में फेर चोर ढुकि गेलै। है? हाँ, बहुते काने है। चिंता नहीं करू, चिंता नहीं करू, हम फोन करै छी थाना के। जल्दी करू ना। हाँ हेलो मैडम, हम मुखिया जी बाजि रहल छी, जल्दी आउ हमरा गाँवमे, अखन डकैती भऽ रहल है। हम हमहूँ सब एकदम सपोर्ट करै छी अहाँके, जल्दी आउ, आइ छोड़े के नहीं। चलू ना अहाँ एकदम- गाड़ी। पकड़ सार के चोर, पकड़ पकड़ सार के बस परिकल है। हाय, मैडम घर में जत्ता बान्हल है अहाँके। बात नहीं बुझै छी। अरे भागा दियौ ने, डाकू साहब भागि जेतै तब जब हम मारि के के मारबै ना, अभिये भागा दियौ ना। कथी लगे तो हमर ड्यूटी मिललै है, जाकि ओ चोर डकैत के भगाबे सकू ना। अहाँ असगरे लिपट के आउ जब ना। अहाँ के कहला आता लैने छी हम अपना जरे, कहला छी हमरा पछा पछा। मैडम हे, अहूँ के जान बचाय के ये ना तो घटना घटि जेतै ने तो छानबीन करऽ जायब, अखन नहीं जो हमरा डर है। हमरा अपन जान के फिकर नहीं है, वर्दी के लागी लुटा देबै जान। अहाँ के काम है ई, बुझलिए? हमरे कहल के गेल है आदमी सब घर के, चलो जल्दी दौगू जल्दी। हमरा तऽ कलेजा हिलैया डर से। दौगू हाय, भाई अहाँ के कथी करबै? दौगू जल्दी, चलो गाड़ी चलो, वहीं चलो गाड़ी, चलू चलू ना जल्दी। मैडम अब हाथ लगले ना मैडम, सब निकल गया। हमरा सबके नहीं मारिया, नहीं मारिया। हे पुलिस, ए तोरा कथी कमजोर पुलिस लगै छौ? याद नहीं छौ बात? ओ मैडम हम कुछ एक मिनट मैडम, एक मिनट रुको, एक मिनट, एक मिनट, एक मिनट। ई तो रूपचन है। अहाँ हमरा से ए नहीं भागल ना, हमरा बेइज्जती। ए पकड़ू तकरा। नहीं भागल ना, अहाँ के ओकरा छोड़ू। अहाँ हमरा कथी कहलियै कि हम चोर डकैत में नहीं रहै छियै? अही तऽ मेन डाकू छियै, ये है ना? हां, ये डाकू ई दुनू मैडम है। हम ऐ सोच के कह देली कि अहाँ हमरा से मोहब्बत करऽ लगली ना। मोहब्बत करबे तऽ कानून सबके लागी है, अकेले हमरे लागी ना। ए तै दुआरे ओहि दिन चोरे के खाली साइड लिए बार बार, जे चोर नीमन होए मेहनत करे है। हमने सोचने छलियै एते सुंदर शकल पर एहन डाकू रहतै, डाकू। मैडम ई घपचनवा के बेटा है। हां, ए सार, एकर बापो है चोर। मुदा नाश्ता पानी भऽ गेलै। हे सार, नाश्ता के छोड़, छोड़बे की केना? नहीं तो घुसारबो तोरे सार पूरे तलवार पेट में घुसारबो। देखी देखी मैडम मारी। मैडम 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 सुन ना, हमरा गांव में के ई पूरे गांव के लूटने, एकरा दोनों के हमरा गांव में धऽ दियौ, 250 ग्राम के मांस एकरा बांटि दै छी पूरे गांव के। हमर गहना, हमर गहना दे चुपचाप। गहना सब कहाँ है? गहना सब मैडम हमरा जा दियो, हमर कनिया जोर दे दे, हमरा बच्चा के दूध पीबा पड़तो। दूध पीबा पड़तो तो चोरी करे काल में नहीं सोचलिए? आई ई कथी छी, ई कथी छी? हमर गहना चुपचाप दे चढ़वा, हमर गहना दे। दे हमरा गहना। ए सार, ए ए ए सार, छोड़ा के घर तोड़ देबो। उठ, तोर तोर मगज में सीधे उठ, जल्दी उठ। तोहर बाप पाछा में खड़े हो। मैडम भऽ गइया। ओकरा पकड़ने रहो, आ, कहाँ भऽ गेल मैडम नहीं भागऽ देबै। भड़किया देबो। एक मिनट पकड़ो रस के। हम कथी कहै छी सुनू, एकरा थाना में लऽ जाके सब कुछ होबे करतै, अहाँ सबके जते सामान है हाँ। सब वापस होतै, अहाँ सब हाथ में उठाउ, कानून के हवाले हाँ कऽ दियौ। मैडम हमरा भरोसा। मैडम कानून के हवाले। ठीक है हमरा मैडम। अहाँ चिन्है नहि छियै, हमरे नाम है पलटू डकैत। ए सीधा फालतू ओए उठ, छोड़ ओकरा, छोड़। जी मैडम छोड़ दिए। हाँ छोड़ू ना, अहाँ कथी? ई तो बड़ कमजोर ये पुलिस, पुलिस थोड़े है, नाटक में आयल है बुझाय। पकड़ो एकरा। एहिके अंजाम बड़ भारी है। तोरा है तो भारी, तोरा कांस्टेबल पकड़ एकरा। मैडम बिना पकड़ले हे, पकड़ू ना एकरा। ई सार खुनिया है। हम उ चल छी थाना पर अहाँ संगे चलू सार ल चलू। अहाँ बुझाइ कि चोरी डकैती बंद भेल। और चोरी है छै। हां, जाउ अहाँ। अहाँके राति पता की नहि भेलै अथीमे समाजमे।